एक बूढ़ी माँ और हुनकर परिवारके छठि मातासँ जुड़ल कहानी सुनू, साथ ही छठि पर्वके हार्दिक शुभकामना। एकटा बूढ़ी माँ रहथिन। ओ अपन परिवारमे अपन पति, बेटा, पुतोहके संग रहैत छली। बूढ़ी ककरो किछु नहि देथिन। बूढ़ी बड्ड कंजूस रहथिन। एहिना करैत समय आयल आओर छठि पाबनि एलै। बूढ़ीके कुसियारके खेत रहनि, ओहिमे बहुत कुसियार रहै। छठिके समय आयल, खरना भेल। सँझुका अर्घके दिन बूढ़ी अपन पुतोहके कहलखिन जे कनियाँ, अहाँसँ आँगनके काज नहि भऽ पायत, किया तऽ पुतोह बहुत सुस्त रहथिन, सीधा सपाटा रहथिन। दोसर जे बूढ़ीके अपन ई माथामे रहनि जे हम बहुत काजुल छी, काज धन्धा करै छी, पुतोह हमर बड्ड बकलेल छथि। तऽ छठिमे एहि ढङ्गके बात कहलखिन जे अहाँसँ नहि किछु किछु हैत घरेलू काज, जे भुसबा बनै छै, ठकुआ बनै छै, डाला सजायल जाइ छै, पिरकिया बनै छै, तऽ अहाँसँ एतेक काज नहि हैत। अहाँ चलि जाउ कुसियारके खेतपर आओर ओहिठाम कुसियारके अहाँ अगोरब आओर हम एहिठाम अँगनाके सभ काज कऽ लै छी। पुतोहु नहि किछु बजली। पुतोहु अपन स्नान केली आओर अपन ओ चलि गेली कुसियारके खेतमे। कुसियारके खेतमे जहन ओ पहुँचली तऽ ओहिठाम देखली जे आइ तऽ पाबनिके दिन छै। जिनका जतऽ जरूरत बुझेलनि ओ सभ आबिकऽ अपन कुसियार तोड़ऽ लगलनि। आ पूजा पाठके नाम सुनि पुतोहु हुनकर जे गेल रहथिन तऽ ओ देखथिन, लेकिन ओ कनिआँके हिम्मत नहि भेलनि जे किनको मना करथिन जे अहाँ कुसियार नहि छुउ। ओ केना कहितथिन? हुनकर कहनाम रहनि जे ई तऽ पाबनिके नामपर लै छथिन, तऽ हुनका हम कोना रोकि देबै? सभ कुसियार अपन गाँव समाजके लोग लेलनि आओर कुसियार लऽ लऽ कऽ अपन अपन घर चलि गेलनि। आब ओतऽ जरूरतके अनुसार जहन देखलखिन जे कुसियार लऽ के सभ चलि गेल, तऽ ई सारा करामात छठि माता एक बूढ़ीके रूपमे ओतऽ बैसि कऽ आ देखैत रहथिन। तऽ ओ जे गेली ओ चुपचाप आओर हुनकर कनिआँके सासु लग जाके आओर कहलखिन जे तू अपन पुतोहके कुसियार लग पठेलह जे अगोरऽ लए, आओर तोहर पुतोह तऽ सभटा कुसियार लोग लऽ जाइ छलऽ आओर ककरो नहि मना केलखुन, तऽ सभ कुसियार आधा तऽ कऽ देलकऽ, तऽ ई की केलक? तऽ ई ओ हुनकर टोह लेबऽ लेल छठि माता बूढ़ीके रूपमे ई बात कहलखिन। आब तऽ साउस बहुत परेशान भऽ गेली जे आब हम की करू? हम पठेलहुँ, एतऽ हमरा घरके काज करऽ पड़ल आओर ओ ओहिठमा एकटा कुसियारो नहि अगोरि सकली। अगोरनाइ मतलब कि रोकितथि लोकके, तऽ ओ कोनो रोक टोक नहि केली। आओर पुतोहु अपना आपमे बुझली जे हम कोनो खराब काज तऽ करै नहि छी, हम तऽ ई महापर्वमे लोकके रोक राक करब तऽ ओ खराब काज भेल, तैँ ओ सभके कुसियार लेबऽ देली। जहन हुनका बुझेलनि जे ओ आब समय भऽ गेलै तऽ हम वापस जाइ छी, तऽ कनिआँ सोचलनि जे हम जायब, लेकिन ओहिसँ पहिने ई चीज जरूर बुझली जे हम जे जायब तऽ हमर साउस बहुत हमरापर खिसिएती आओर ओ जँ खिसिएती तऽ हम ओहि चीजके बर्दाश्त करब। आब ई सारा चीज हुनकर मोनके जे बात रहनि, ई सब छठि माँ सब बूढ़ीके भेष बना कऽ आ ई सब चीज सुनैत रहथिन। ई सब सुनि कऽ ओ बहुत प्रभावित भेली जे ई कनिआँ तऽ बहुत नीक विचारके छथि। कनिआँ, अहाँ हमरासँ किछु माँगू। एतेक प्रभावित भऽ के ओ कहलखिन। कनिआँ कहलखिन जे हम अहाँसँ की माँगू? छठि माताके कृपासँ हमरा तऽ धन, पुत्र, काया, कुल, परिवार सब चीज अइ, तऽ हम अहाँसँ की माँगू? तैयो छठि माँ बूढ़ीके रूपमे बहुत जिद करऽ लगलखिन जे नहि, अहाँ किछु हमरासँ माँगू। अगर नहि किछु माँगब तऽ कमसँ कम दू रङ्गमे से एक रङ्ग माँगू, उज्जर या पीयर रङ्ग। कनिआँके उज्जर रङ्ग अशुभ बुझेलनि अपन मोनमे, तऽ ओ कहलनि जे हमरा पीयर रङ्ग दऽ दिअ। छठि माँ हुनका कृपासँ पूरा शरीर स्वर्णसँ, सोनासँ भरि देली। आब कनिआँके बहुत आश्चर्य भेलनि। जहन ओ अपन घर गेली तऽ सास हुनका देखि आश्चर्यमे पड़ि गेली आ पुछलखिन जे ई सब पीयर स्वर्ण आभूषण कतऽसँ आयल? अहाँ कोनो गलत सङ्गतिमे छलहुँ की? सासु तमसा गेली। कनिया बहुत सीधा सपाटा छली। दुनू हाथ जोड़ि सासुके कहलखिन जे माँ, हम कोनो गलत काज नहि केलहुँ। हमरा एक बूढ़ी खेत पर भेट भेलनि आ ओ जिद केलनि जे तू हमरासँ किछु मांग आओर नहि किछु तऽ उज्जर पियर रङ्गमे से एकटा मांग। जखन हम पियर मंगलहुँ तऽ ओ हमरा पूरा देहमे गहनासँ भरि देली आओर पियर ही ई गहनाके रङ्ग छै, किया तऽ सोना रहै। साँझके समय भेल, फेर अर्घ्यके लेल सब लोग अपन अपन घाट पर गेलनि। बूढ़ीके ध्यान ओहि कुसियारे पर रहनि जे फेर नहि कुसियार हमर तोड़ि लिअ सब। आओर ई मनमे सोचि लेली जे साँझमे हम अपन पुतोहुके नहि पठायब, नहि तऽ जेहो कुसियार अइ ओहो हमर अगोरऽके बदले लोग लऽ जायत आओर ई किछु नहि कऽ सकती। हुनकर ध्यान पानिमे ठाढ़ रहथि, पूजा पाठ करथि, ध्यान रहनि कुसियारे पर। जहन सब घाट से आयल तऽ ओ पुतोहुके कहलखिन जे आब अहाँ घरमे रहू आओर हम जाइ छी आइ कुसियार अगोरऽ लेल। आओर किछु लालच सेहो बूढ़ीके रहनि जे पुतोहु गेली हँ, कोन एहन छलै मंत्र जाहि प्रतापसँ हिनका पूरा पियर पियर स्वर्ण भेटलनि, गहना भेटलनि, तऽ हमहूँ जाइ छी। संयोगवश ओ बूढ़ी गेली ओहिठमन। फेर छठि माता बूढ़ीके वेश बना फेर ओतऽ पहुँचलनि आओर कहलखिन जे काल्हि तऽ अहाँके पुतोहु रहथि, आइ अहाँ अपनेसँ केना एलहुँ? तहन ओ कहलखिन जे हँ, हम तऽ पुतोहुके छोड़ने छलहुँ अगोरऽ लेल, लेकिन ओ तऽ कुसियारके पूरा बर्बाद करा देली, सब लूटिके लऽ कऽ चलि गेल, तैँ हम अपनेसँ एलहुँ हँ। आब ई एहन परिस्थिति देख कऽ ओ मौकाके तलाशमे रहथि। बस तहन कहलखिन ठीक छै, हँ अहाँ किछु हमरासँ माँगू। साउस कनि लोभियो लालची रहथि। ओ सोचलनि जे हमर पुतोहु तऽ पियर माँगि कऽ चलि गेली, आब हम उज्जर मँगै छी। तऽ ओ कहलखिन जे हमरा उज्जर दऽ दिअ। बस एतेक भेलाके बाद हुनकर पूरा शरीर उज्जर भऽ गेल। आब ओ सोचलनि जे हमरा चाँदी भेटत, लेकिन हुनकर पुण्य प्रताप सही नहि रहनि, ताहि लऽ के हुनका पूरा देह उज्जर भऽ गेलनि। कहलखिन छठि माता जे तोहर पुतोहु कते नीक छलौ जे सबके जतेक एलौ कुसियार लेबऽ ककरो रोक टोक नहि केलकौ, आओर तू कतेक पापी छँ जे अगर दऽ देलकौ तऽ तू पुतोहुपर खिसियाएल छँ आओर लोग जे लऽ गेलै ओकरोपर खिसियाएल छँ, तैँ तोरा ई फल भेटलौ हँ, हम तोरा उज्जर वर्ण कऽ देलियौ। आब तू देख जे एकर की परिणाम होइ छै जहन गलत लोक करै छै तऽ, आओर नीक करै छै तकर की परिणाम होइ छै। एहिपर आश्चर्यमे बूढ़ी पड़ि कऽ मुँह देखऽ लगली आओर तकरा बाद चुप भऽ गेली। फेर छठि मैया अपन अन्तर्ध्यान भऽ गेली, हटि गेली ओतऽसँ। एहि प्रकारे ई कथाके हम समाप्त कऽ रहल छी। जय राणा माइ की जय, दिनकर की जय, भास्कर की जय, रवि की जय। आओर 3 बेर दूध आओर अंकुरी लऽ के आओर वएह नामसँ फेकल जाइ छै जे जेहन साउसके भेलनि तेहन किनको नहि हुए, आगू फेकी, आओर जेहन पुतोहुके भेलनि तेहन सबके हुए, ओकरा पाछू फेकी। जे ओतऽ श्रोतागण रहथि ओहि चीजके पुतोहुके नामसँ जे पाछू फेकल जाइ छै ओहि अकुरीके उठाबथि आओर ओकरा ग्रहण करथि। धन्यवाद।